मिथिलाके एगो शोकापूर्ण जे काल्हिसँ सब आदमी जानिए रहल छियै। मिथिलाके जे एगो उदित उदित नारायण झाके दोसर मानल जाइ छलनि हेँ से तिनकर अचानक निधन भऽ गेल आ सौँसे मिथिलामे हुनकर निधनसँ जे से शोकाकुल स्थिति अछि। कोनो एहन मिथिलाके एक एक लोक नहि छथि जे सुनिकऽ आहत नहि भेल हेताह आ हुनका याद नहि कयने हेताह। बहुत दुखपूर्ण आओर एकटा कहि सकै छियै जे मिथिलामे सङ्गीतके जगतमे जे छै से एकटा रत्न ईसब खो देलथि हेँ, मैथिल समाज सब खो देलथि हेँ, जे सङ्गीतकार छलथि हेँ आओर गायक छलथि हेँ पवन नारायण। आ सब मिथिलावासी जे छलखिन हेँ ओहि गायकपर गर्व करै छलथि हेँ आ जिनका दोसर उदित नारायण कहल जाइ छलथि हेँ। हम हुनका आवासपर एखन आयल छी आ सौँसे देखलियै, नहि मतलब अन्दर जाइके हमरा ओ स्थिति नहि अछि जे हुनकर घरके माहौल जे छनि से, चूँकि बुझिए रहल छियै जे जखन घरक एगो कोनो मेम्बर खतम भऽ जाइ छथिन तऽ ओहि घरमे कोइ कोन तरहके स्थिति रहैए। के चचाजी छथिन आ बहुत स्थिति जे अइ से बहुत शोकाकुल अइ। सब आदमी मिथिलाके एक एक आदमी जे छथि से आहत भेलथि हेँ जे अचानक हुनकर निधन भऽ गेलनि, केना अचानक की भऽ गेलनि। हुनका अथीमे कथी कहै छै, किडनीमे जे छै से अहाँके अथी भऽ गेल छलनि हेँ, लीवर फेल भऽ गेल छलनि, तऽ हुनका ऑपरेशन भेल छलनि हेँ। हुनका मना कयल गेल छलनि जे अहाँ जे छै से नहि जाउ अथीमे प्रोग्राममे, तैयो एहिठामसँ ओ चोरा कऽ जे छै चलि गेला आओर जे छै से ई घटना जे छै एहि तरहक घटित भऽ गेल। हुनकर जे छलनि हेँ रोम रोममे सङ्गीत बसै छलनि हेँ, जे चचाजी कहलथि हेँ जे मना कयलाके बादो जे छै जे ओ अपन जीवन जे छै से सङ्गीतके समर्पित कयने छलखिन हेँ आ ओहिमे गेलखिन आओर अचानक जे छनि से हार्ट अटैक कऽ कऽ ओहि सँ खतम भऽ गेलथि। आ सहीमे छै जे मिथिलाके वासी जे छै से क्षति पूर्ण हुनकर एकटा रत्नसँ भेलनि हेँ, एकटा सङ्गीतके रत्न खो देलथि हेँ। आ देख सकै छियनि जे घरक स्थिति, चचाजी छथिन, कतेक हिनका सबके जे छै से ओ दौड़सँ एखन ओ गुजरि रहल छथिन, हम बयान नहि कऽ सकै छी आओर हमरा लग कोनो शब्द नहि अछि। एखन मधुबनी नगर निगमके मेयर प्रत्याशी सेहो आयल छथि। केना की देख रहल छियै मिथिलाके लेल एगो क्षति भेलै एकटा? बहुत बड़का क्षति भेलै, बुझलियै। हमर तऽ छला ई दोष यऽ, लेकिन बहुत बड़का क्षति भेलै, आब की कहब एखन। से केना की देख रहल छियै, बहुत एकटा क्षतिपूर्ण भेल है मिथिलाके लेल? देखियौ, पवन नारायण जी मतलब हमर सहोदर भाय नहि छलाह, लेकिन ओहिसँ कम नहि छलाह आओर हमरा सबके बहुत पुरान सम्बन्ध रहए आओर निश्चित रूपसँ एहि मिथिलाञ्चलके संस्कृतके सांस्कृतिक क्षेत्रमे एकटा बहुत बड़ा क्षति छै जकर पूर्ति नहि कयल जा सकै छै। आओर हिनका दोसर मिथिलाके उदित नारायण कहल जाइ छलनि हेँ आ ई पते नहि चलै छलैए जे उदित नारायण गाबै छथि आ कि पवन नारायण गबै छथि। तऽ एकटा बहुत बड़ा क्षति भेलैए, व्यक्तिगत हमरा सबके लेल बहुत बड़ा क्षति भेलै। आ ई स्थिति नहि अछि ज्यादा शब्द बयाँ करऽ लए, एहि लए कि काल्हिएसँ देख रहल छियै जे एक एक मिथिलाके वासी जे छथिन से अपन अपन जे छै से ओ मनोस्थिति अइ सब बयाँ कऽ रहल छथि। तऽ एतऽ हम ज्यादा हिनका सबसँ हम पूछिओ की सकै छियै जे केना की देख रहल छियै एहि क्षतिके। हम राजनगर शैली है शेषनाथ प्रसाद महादेव बाबू ज्वेलर्स। तऽ पवन जी के नाम सुनि के और प्रवीण जी से आइ सवेरे में संपर्क भेल और काल्हि फेसबुक द्वारा जानकारी भेल। तऽ मिथिला के लेल बड़ा दुखद बात जे हमर पवन जी नहि रहलखिन। क्षति तऽ अहाँके बहुत व्यापार स्थिति पर मे गड़बड़ अइ, एहन तऽ क्षतिपूर्ति नहि भऽ सकैए मिथिलामे। मिथिलाके गायक आ एहि ढङ्गके गायक छलाह जे सब केओ हिनकर सम्मान करै छलनि हेँ, सम्मानित लोक छलथि हेँ गायक क्षेत्रमे। तऽ आब एकर क्षतिपूर्ति करऽके एकटा लेल चीज तऽ छै जे पवन नारायण उदित नारायणके एकटा मिथिला समाजमे हुनका ई उपलब्धि देल गेलनि। हमसभ हमहूँ एहि कार्य क्षेत्रमे छी, अलग अलग क्षेत्रमे, बट ओ हमर सबके चचा छलथि आ कक्का जकाँ। एकटा कलाकारके केलहा जे काज होइ छै वएह स्कूल होइ छै आगूके लेल आओर वएह एकटा पुरोद्धार्य सम्पत्ति होइ छै, धरोहर होइ छै, जाहिपर एकटा पीढ़ी ठाढ़ भऽ जाइ छै। तऽ आबैवला टाइममे चचा एते तऽ जरूर कऽ देलखिन जे भच्छीके घरे घरे कलाकार पैदा भऽ गेल छै। के डेटमे सबसँ बड़का ब्रांड छलखिन हेँ भच्छीके। जतऽ हमसब कतहु जाइ छलहुँ हेँ, केओ कहै छलै जे भच्छी कतऽसँ छी, भच्छीसँ छी, हुनका चिन्है छियनि, तऽ गर्व महसूस होइ छलै। तऽ एहि चीजके लऽ कऽ छै। आओर एकटा तऽ छै कमीके कोनो चीजके पूरा नहि कयल जा सकैए। तहन एकटा चीज इएह छै जे जे ओ केलखिन हेँ एखन तक जीवनमे, ओहि चीजके हमसभ आगू लऽ कऽ जाइ। आओर आइ एकटा पवन नारायणके गेलापर समाजके एतेक दुःख होइ छै, काल्हिके डेटमे एक दर्जन ठाढ़ भऽ जाय, इएह हुनका लेल सही श्रद्धांजलि हेतै। ओ जरूर चलि गेलथि हेँ हमरा सबके बीचमे, लेकिन ओ अपन आवाज छोड़ि देने छथि, ओ अपन गायल गीत छोड़ि देने छथि, जिनका हम सुनिकऽ हुनका याद कऽ सकी। लेकिन कतहु ने कतहु जरूर ई आहत हैत, लागैए दुःख जे कतहु ने कतहु जे एकटा आगाँ आओर ओ जैतथि तऽ हमर सबके मिथिलाके नाम करितथि। ओ हम प्लेटफॉर्म खो देलहुँ हेँ, ओ हमरा सबके बीचसँ चलि गेलथि हेँ, लेकिन जीवन्त हमेशा रहता। आ हुनका हम जतेक मिथिलावासी छी, जे मिथिलामे एकटा मिथिलेसँ उदित नारायण बॉलीवुडमे गेल छथि, आ एकटा मैथिल सङ्गीतमे जे एकटा दोसर उदित नारायणके नामसँ जानल जाइ छथि, हुनका हम खो देलहुँ हेँ, लेकिन जीवन्त हमरा सबके बीचमे हमेशा रहता। आ भगवानसँ हम प्रे करबनि, प्रार्थना करबनि जे हुनकर आत्माके शान्ति देथिन, आओर ओहन पवन नारायण जे छथिन से एहि मिथिलावासीमे आओर होथिन, जे हुनकर नाम कतहु ने कतहु जीवन्त रहथिन।